मिथिला हम गुंजन ठाकुर अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपना चैनल मिथिला मैथिली चैनल पर। एखन भोरके 8 बजैत अछि, ठंडा जबरदस्त पड़ै छै। आइ तऽ गजब के एकदम शीतलहरी अन्हार गुफ केने छै, किछु दिखाई नहि दऽ रहल ये। सामने पूरा एकदम पूरा अन्हार गुफ, कनि मनि अहाँके तऽ हमरा बैक साइड से देखाइत हैत जे अन्हार देखाइत हैत ऊपर नीचा पूरा धुंधला टाइप, लेकिन हम पूरा जहन बैक फ्रंट करब तहन देखबै कोन तरह अन्हार केने छै। कनि गाँव दिस घूमऽ देखै छी गाँव दिस की हाल चाल छै, तहन देखबै छी। हम छी अखन काटि दे काटि दे। देखियौ आबि गेलहुँ हेँ रमेश के दुकान परमे घूमि गेल छै। घूमते रहै छी हमसब, आओर एखन लोक नहि बेसी, तहन हम सब वाला बैस गेल छी। बढ़िआँ देखै छियै केरा सबके देने छियै लकड़ीके, जबरदस्त घूम भेलैए जे भरि दिन चलतै एखन से साँझ तक लगातार 8-9 बजे तक फेर उठबै। बुझलहुँ बड़ ठंडा भऽ गेल, लेकिन अन्हार गुप केने छै। आब कनि कनि फ्रेश भऽ रहलैए, लेकिन अन्हार केने छै जबरदस्त। बुझलियै गाँव गाँवमे बड़ जाड़ बढ़ि गेलैए। पहिले हम सोचलियै बुझै कि जे गाँव गाँवमे जाड़ नहि हेतै, लेकिन आब सबके हालत पेंचर भऽ गेलै। की यौ मौजिका मौजिका की हाल चाल है? जाड़ नहि होइए? बेटा सबके लऽ घुमै छियै तऽ ठंडा मे जाड़ नहि हेतै ओकरा? अरे थोड़ी वाला के नहि जान छै।